भऽ गेलै आब चूड़ा भूजि लेलियै आब जे छै से पाक बना लै छी। काकी है हाँ ये कनिया की बाप रे बाप काकी हाँ ये बोलू ने कहलू की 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 समाचार यऽ देखने छियै आइ तिला संक्रांति छै तऽ वएह जे छै से कहलियै मुरहीके लाइ बना लै छियै चूड़ाके नाल बना लै हम छियै दोसरे चीज केन देखै छी। बादाम आनलियै हन केन तिल आनलियै हमरो हन माय सब चीज आनलक बना लाइ ताइ सब चीज बना लेलहुँ छै लेकिन एकटा बात कहै छी काकी की बोलू ने ई कहियासँ कथी आइए तऽ जे छै बनबै छियै कहियासँ बनेबै नहि कहलहुँ कि बच्चा देखै छी अहाँके पेटमे बच्चा ये अहाँके जे देख रहल छै से दिन के आइ छै कि हमरा देह में अहाँके जे छै से नजर यऽ ये। बच्चा केकरा नहि होइ छै जहाँ लग छै अचक भेल छियै अचक नहि आँय? हेबै ये काकी अहाँ बूढ़ भए गेलियै ये अखनियो धरि अहाँ बच्चा जनमैते छियै एहिले आ कएटा हैत ये पुतोहके लाइन कहिया लगेबै आ ये दूर लगै छै दिन पर दिन जे छै से तू सब बियाहो भऽ गेलो ससुराइरो बसै छै तैयो सठिया गेलै हन तू आँय बच्चा जनमाबै छी हम आ सब मौगी मुनसाके छौड़ीके सबके हमर आगि अंगोरा टांग गड़ैत रहै छै कथी लए देह जरै छै हम कहै छौ जे तोरे बाप घरमे रहतौ गो हमर बाल बच्चा आ कि तू आर कमा कऽ खेबी से हमरा बच्चा हमरा देख कऽ बाप जरै छै घरमे कथी लए रहत अहाँके पुतोह ओतऽ भेटल रह हमरा रास्तामे तऽ हम कहलियै की जे काकी कतऽ आइ काल्हि सुनै छी बच्चा यऽ पेटमे ओ घुंघरू काका नहि छै से सब सब जानै अहाँके बारेमे जे बच्चा ये साले सालमे बच्चा होइ छै कहि कऽ। वएह बुढ़बा हमरा कहैत रहत अहाँके पुतोहके कहलहुँ ने कहै छै नहि हमर सासुके नहि छै बच्चा तच्चा अखनी देखै छी इएह टा पेटमे बच्चा बज्जर खसै आँय घुंघरू बुढ़बा के तऽ ओकरा तऽ ओनाही धऽ लेलकै हन आइ की बात काकी अहाँके ओ अथी जे साले साले धिया पुता जन्माबै छियै तऽ अथी नहि लागैए कथी लगतै कोन बुरा नहि लागैए जे लोग हमरा की कहत कहि कऽ से नहि लागैए लाज ई शरम पहिले कनी ई नहि पहिले यऽ? कह जे कोनो मौगी मुनसा के जाइ छै हरिया बर्तन में दै ला कि ओकरा पगड़ी हम नीचा करै छियै से पहिले कह तऽ से हमरा कहै पगड़ी की जेतै नीचा करब सौंसे गाम तऽ लोग बात रही दस रंग के बात कहैए जे बाप रे ललमुनिया के सुन्दर बियाबिते छै बियाबिते छै बियाबिते छै बज्जर खसे आर के बाल बच्चा होइ छै कि नहि हमरा जखनी जो बाल बच्चा रहैया पेट में एनाही हमरा करऽ लागल आँय पिछला बार एनाही हमरा रहै जे छै से फुसना हमरा पेट में आबू, आबू, आबू। कते नीक से सुंदर से पालिश लगबैत रहियै भऽ गेलै। हमरा हमर साउस तऽ बड़ी नीक छै। गाँवे गाँवे जे छै से पूरा बाप रे अंगने अंगने बाप। टिपना हम कहलियै जे बनाबै लए तखन से चूड़ा भुजलहुँ एना हम तखन सुनू से एना सा अहाँके पुतहु की कहत रहे बाप रे हमर साउस तऽ घरे में रहै छै ए, खाना एना सुनू, पीना ए, बैठू, घरे में रहै बैठू। छै अहाँके की बैठबै भात पटै पचैया पेटमे तऽ बात नहि पचैया कथी के बात पछते कथी के? साउस कहे तऽ टाका कुम्हार जाइया कहैत रहियै हमर साउस नहि छै बच्चा तच्चा आ झूठे अगर बात छेबे छै। करे तऽ अहाँके घरमे बाप दादाके हँसी भए गेल यऽ हमरा किया हँसी आयत बियाह की पहिले कह? साउस बियाह भऽ बाप रे पुतहु बाप, एहि सुनि छौड़ी सुनि सुनबै छियै बोली सुनबै छियै आगे बोली ई पहिले कह केकरा बाप भाई के जे छै से अपन पेट लऽ कऽ ओकरा मुँह में दै छियै आँय कोना जे छै से सब जनमल बा डाही से खरुआ एगो खरुआ उएह सब करियै हमरा भरि रास्ता चलै लए नहि देलक बुढ़िया अहाँ कहती कहियो कि अहाँके साउसके पेट यऽ पेट यऽ अहाँके ई कोनो पहिले कह, पेटे नहि यऽ तू कले जाइ छी अंगना घर केकरो अगना घर कथी तोरा लए जाइ जरूरी छियै छौ गे तोरा ससुराल में बात छै गे 3 बरस भए गेलै बियाह भेला अखनी धरि देखै छियै एना के एना छी आ ई साले साल मे गो बाप देखै छियै। हमरा तऽ लगै छौ जेनाही दोसर के देख कऽ थूक फेकै छी तऽ सब दिन कहूँ बझिनिये ने रहि माँ जेबही ये बजनिया कथी लए राखबै कथी लए चाय वाला कहै छै, अखनी भए ई जेतै गिटनी अच्छा। और कर अहाँ देत। नहि देखै चाय सब हाथ में छौ ने बच्चा हेना कऽ की करिहे डगरा पर हिलोर लिहे आ बच्चा जन्मा लिहे तो मैं देखै छियै एकरा तऽ लाज एना होइ सुनू, हमरा के बाप ए, जा, एना सुनू, चलि जाउ, हाँ, अहाँ जाउ। बुढ़िया के ब्रेक कहियो ला ला अहाँ बैठाउ शुरू ने ये अहाँ शुरू हमरा करियौ। बैठाउ ने ठीक से बैठा ए, से बाप कथी रे लए हम कहब ब्रेक करै लए कोनो फायदा ई बुढ़िया गई मियाँ गई। बाप रे बा काकी ये हैत कहिया ये कहिया ये तऽ कहिया से अथी थारी पिटबै आ ये पुतोह थारी जा, कहिया जा, सब बात कहि दियौ अइहे छठियार में छठियार में तऽ हम इएह एबे महीना करबै अथी खाय लए सतंझा सतंझा खाय लए आ, या आदि कथी गुड़। लए एबै खाय लए? आदि गुड़ के अहाँ तऽ अपना अहाँ जनमे लौगा जाउ कहबै मायके हम बना नहि कऽ दे जखनी जन्माबै वाला अच्छा आबै तऽ तुरंत हैत अहीं सब जगह साउस बियाह छै पुतोह बैठल जाउ ने छै जाउ ने निकलू ने ठीक ला शरम ने एको रति होइ छै धोछिया। धोछिया धोछिया कते दिन जनमेबै कते दिन बात सुनेबै हमरा अपना हाथ में बात छै देखियो अपना हाथ में नहि रहै छै तऽ केकरा हाथ में जतेक अखनी- अहाँके अखनी जरगर हमरा जे बाल रहत। बच्चा नहि होइ छै तऽ अपने हाथ में ने छै जरगर रहत अहाँके देव रहत ननैद रहत तऽ कोनो जे छै से मौगी मुनसा कोनो टटीबा टुनकीबा सब एतऽ झगड़ा करै लए तब जाके सब मिल कऽ नहि 10 गो 5 गो लाठी लऽ कऽ जेबै सब फरिया लेबै अच्छा। डरत अहाँसँ कतऽ सब संग देतै अभी तऽ छोट छै आ बड़ होइ लए दियौ कतऽ संग देतै आँय कम से कम अपन बेटाके तऽ लाज राखू। गाम घरमे कुछो कहैया कहैया बेटा जे आबैया बाहरसँ घर एते एते दिन पर नहि आबैया, हमरा जे छै से कहैया हमर माय ओना फैक्ट्री खोलने छै, ओ फैक्ट्रीमे लाज से नहि आबैया हमरा घर। जनमल बा दही बात बंद कर। हमरा लगैया कखनो कखनो टीस मारि दैया, कखनो लगैया कि जे लाइ जे छै से बुढ़िया तिला संक्रांति में खायम कि नहि खायम। मटकुरी एक मटकुरी चखा नहि तऽ दही पौर के सिक्का पर राखि देलियै हम। देखियौ, कहलियै दही चूड़ा तिला से संक्रांति खेबै। के दिन जे आइए जे अगर अहाँके कुछो भए जायत तऽ हम की करब बाप रे बाप, असगरे? उठाउ ने ये, उठाउ ने। बाप रे, एक बार उठाओ एक बार बैठाओ। बाप रे, गे मैया के मैया, उ जनमल बा डाही सब ओनाही जरैत रहतै मगु। उ तऽ उ घुंघरू बुढ़वा नहि यऽ, हाँ। भरि के अहाँके खिस्सा कह न घुरैया। उ कथी खिस्सा हम केलक? मुँह झाँपि के अन्ना कर के रास्ता में उ गेलियै। टटीबा के हम अपन ढीर पेट लग ओकरा मुँह में दैत रहै छियै, टाटी पर वाला बजतै आँय बहुरारा के मुँह पकड़ के थकुइ देबै। अखन हमरा घर सके पर जाउ, हम हमरा करै छी। बच्चा जन्म दिअ आ छठियारो नहि हेतै, सूर्य घर से जा कऽ आ टेप पकड़ि कऽ ठीक कऽ देबै ओकरा। नहि तऽ अहाँ बंद करबै ई पैदा करै लए बच्चा? कनिया, ई नहि करबै। पहिले- अखनी फैसला करू न तऽ हम एहिठिन से चलि जायब ना हेरा। पहिले हमरा हम आब ई दुख नहि झेलल कनिया, हेतै। हमरा अहाँ बेटी छै, पुतहु नहि छै, बेटी छै, बच्चा हमरा हुआ दिअ तकर बाद। कहलहुँ कि देखियौ कि हमर माय भाय हमरा बाप डाँट की कहैया नहि कहैया, हमरा लाज से हम मरैत रहै छै, अहाँके लाजे नहि होइया छी। एक भोरे से जे बैठलियै बनेलियै हमने से डाँड़ दुखाइ छै, केन पड़ै लए जाइ छी हता बनाउ के पढ़ै लए जाइ छियै।